आइ फेब्रुअरी 14 अर्थात वैलेंटाइन डे। प्रेमी प्रेमिका सबके लेल आइ के दिन पवित्र छै। एक दोसर के अव्यक्त प्रेम व्यक्त करऽ के लेल प्रेम दिवस के सहारा लेल जाइत छै, तैं हुनका सबके लेल ई आजुक दिन कोनो पाबनिसँ कम नहि छै। ओना प्रेम दिवस जे 20म शताब्दीमे यूरोप धरि मात्रे सीमित रहै, ओ प्रेम दिवस आब आबि कऽ 21म शताब्दीसँ ई पूर्वीय देश सबमे सेहो एकटा पाबनि जकाँ मनाओल जाइत छै। एकर अलगे क्रेज देखल जा रहल छै पछिला किछु दशकसँ। ओना प्रेम दिवस जे छै कोनो प्रेमीके अपन प्रेम व्यक्त करऽके लेल तऽ अखन मनाओल जा रहल छै, मुदा ई एकटा बलिदानसँ सम्बन्धित दिवस छै। पादरी वैलेंटाइन के बलिदानसँ सम्बन्धित दिवस के वैलेंटाइन डे के रूप में विश्व भरि मनाओल जाइ छै। तेसर शताब्दी दिस रोम में रोम के सम्राट जे रहथिन क्लाउडियस द्वितीय, ओ युवा युवती सब पर प्रेम करऽ में आ विवाह करऽ के लेल प्रतिबंध लगौने रहथिन। हुनकर कथन रहनि, यदि युवा युवती सब प्रेम या विवाह में लिप्त भऽ जायत तऽ सैन्य अभियान प्रभावित हेतै। जाहि के बाद में ओहिके विरोध में आवाज उठाबऽ वाला व्यक्ति के नाम रहै पादरी वैलेंटाइन। ओ सम्राटसँ नुका कऽ हुनकर आदेशके अवज्ञा करैत दर्जनों युवा युवतीके विवाह करौलखिन, जे बात धीरे धीरे सम्राट क्लाउडियस द्वितीय लग सेहो पहुँचलै, जाहिके बादमे हुनका कारागारमे राखल गेलै आ सन 269 फेब्रुअरी 14 तारीख के दिन हुनका मृत्युदंड देल गेल रहै। मृत्युदंडसँ पहिने पादरी वैलेंटाइन अपन एकटा महिला साथी के लव फ्रॉम वैलेंटाइन कहि कऽ आ संगे हस्ताक्षर सहित लिख कऽ देने रहथिन, जाहिके बादमे ओहि स्मरण में प्रत्येक वर्ष फेब्रुअरी 14 तारीख के दिन रोम में वैलेंटाइन डे मनाबऽ के शुरुआत भेलै, जे धीरे धीरे बाद में जाकऽ 20म शताब्दी धरि अबैत अबैत पूरा यूरोप में पसरलै आ 21म शताब्दी में पूर्वीय पश्चिमी देशसँ ई वैलेंटाइन डे के जे क्रेज छै से पूर्वी देश सबमे सेहो देखऽ में एलै। मुदा वैलेंटाइन के लऽ कऽ, पादरी वैलेंटाइन के लऽ कऽ एक मत सेहो इतिहासकार सबमे नहि देखल जाइत छै। कैथोलिक चर्च सन 1969 में ईसाई धर्मावलंबी सबके एकटा संचार केलकै एकटा बात के, जे वैलेंटाइन 11टा रहल ओ सब कैथोलिक चर्च कहने रहै, अर्थात सेंट वैलेंटाइन के लऽ कऽ एक मत सेहो इतिहासकार सबमे नहि देखल जाइत छै। जे वैलेंटाइन डे एकटा बलिदान के रूप में रहै, बलिदान के रूप में लेल गेलै, ओ वैलेंटाइन डे के आजुक युवा युवती सब कलंकित करऽ में कोनो कसरि नहि छोड़ि रहल छथिन, जखन कि प्रेम पथ पर आगा बढ़ऽ के लेल विश्वास आ त्याग ओतबी आवश्यक होइ छै। मुदा की अखन के युवा युवती में ओ विश्वास आ त्याग देखल जा रहल छै? मात्र दैहिक प्रेम प्रेम नहि भऽ सकैत अछि, मुदा आजुक युवा युवती सब दैहिक प्रेम के प्रेम मानि कऽ प्रेम के दायरा जे छै ओहिके सीमित कऽ चुकल छै, जखन कि प्रेम के दायरा तऽ असीमित हेबाक चाही। ई विकृति अखन आबि कऽ ई जनकपुर धाम सहित नेपाल के विभिन्न स्थान में या कहीं पूर्वी देश सब में देखल जा रहल छै। प्रेम के तऽ पवित्र हेबाक चाही छलै, मुदा ओहू के विकृत करऽसँ आजुक युवा युवती सब पाछा नहि पड़ि रहल छथिन, जे एकटा चिंता के विषय छै। डॉक्टर दीपक कुमार खड़का छथिन, ओ अपन प्रेम दिवस पर एकटा प्रेम ज्ञान कहि कऽ सेहो सामाजिक सञ्जाल पर शेयर केने छथिन। हुनको किछु शेयर करऽ चाहब जे एकरा वैज्ञानिक दृष्टिकोणसँ केना लेल जाय। हुनकर कथन छै जे रोमानी प्रेम के स्विच सब होइ छै, ओ स्विच सब कएटा होइ छै? तऽ हुनका अनुसार आकर्षण, घनिष्ठता, प्रतिबद्धता आ कदर ई प्रेमके स्विच सब होइ छै। ओहो स्विचके संयोजन कऽ कऽ ओ कोन कोन किस्मके प्रेम होइ छै, तेकर प्रकारके ओ वर्णन केने छथिन, जे जेना एहि प्रकार छै: आकर्षण, घनिष्ठता, प्रतिबद्धता आ कदर मिल कऽ परम प्रेम होइ छै, डॉक्टर खड़काके कथन छनि। तहिना आकर्षण, घनिष्ठता, कदर मिल कऽ गहीर रोमानी प्रेम होइत छै, से हुनकर जे ओ पोस्ट शेयर कयने छथिन ताहिमे कहल गेल छै। प्रतिबद्धता, आकर्षण आ कदर मिल कऽ दीवाना प्रेम, आकर्षण आ घनिष्ठता मिल कऽ रोमानी प्रेम, घनिष्ठता आ प्रतिबद्धता मिल कऽ मित्रवत प्रेम, तहिना प्रतिबद्धता आ आकर्षण मिल कऽ अनाड़ी प्रेम, आकर्षण मोहिनी प्रेम, घनिष्ठता लाइकिंग जकरा कहै छी से, सङ्गे प्रतिबद्धता इम्प्टी लव के संज्ञा ओ देने छथिन। तहिना कदर के रेस्पेक्ट के रूप में, रेस्पेक्ट के सेहो एकटा ओ प्रेम के दायरा में रखने छथिन। एहि किसिमसँ देखल जाय तऽ प्रेम असीमित छै, अथाह छै। प्रेमके परिभाषित करब कठिन छै अखनके समयमे। ओना अव्यक्त प्रेमके व्यक्त करऽके लेल ई वैलेंटाइन डे के सहारा तऽ लेल जाइ छै, मुदा वैलेंटाइन डे के जे मर्म छै, ओ मर्मके की आजुक युवा युवती सब बुझै छथिन? सम्भवतः नहि। दैहिक प्रेमसँ ऊपर उठऽके लेल से हम सुझाव देबनि आजुक युवा युवती सबके। प्रेम पथ ओतेक आसान नहि होइ छै, ओतेक सहज नहि होइ छै। एहिमे त्याग चाही, एक दोसर प्रतिके विश्वास चाही, एक दोसर प्रतिके समर्पण भाव चाही आ एक दोसर प्रतिके सम्मान चाही, तखन जाकऽ मात्रे प्रेम दिवसके जे ई मर्म छै ओ सार्थकता पौतै।